ले बुटकी एहिमे कपड़ा लत्ता हँ ई तू लऽ ले। जो हमरे खाली भारी वाला चीज बोकबैत रहै छी। आ मारबो नहि, एहिमे भारी है। आ कहूँ ई रास्तामे तऽ नहि रहै पुलिस, आ कहूँ मिलो जैतौ तऽ एकदम निडर भऽ के कहियो नहि सर कुछो नहीं है, मम्मी बिदागरी के कपड़ा लागी ओहि कता पठेने छलै उहे ले लिए। ले पकड़, बैठल के ले छी गे, निकल जो ना। डर लगी मम्मी के। डरे भी केना होते, केना जेतै सामान? निडर भऽ के जो, आ पुछबो करतौ ने कुछो धाय धाय बजी जो। ले एहिमे तोरा तरकारी है बुझली, ई तू लऽ के जो। आगे तरकारियो पकड़ै है। पकड़ैत रहै छै अखनी ने, कनियो कनियो चीज पकड़ैत रहै छै, देखा दे कनियो कनियो मोटा बान्हि दै छै। एहि पकड़। हमरो भारी लगता है। आ पटकि देबो अखनी ईटा के पार पर हम। आ पुछतो न कहूँ तऽ कथी कहिह से एहिमे तीमन तरकारी है सर, मेहमान आयल है तरुआ करबै ताहि खातिर मम्मी हालि हालि के कहलकै ओकरा से। आब घर पुछतो घर कतऽ है तऽ कहिह इहे टोल, बुझली? जो नहि कहिह ओहि टोला घर है, बुझली कि नहि? इहे टोला अच्छा। घर है कहिह। आब एते सामान हेतै, सामान तऽ हम लैए कऽ चलि जेबै। ओकरा के जाय दै छियै ताहि कनि देर रुकै छी, नहि तऽ सङ्गे जेबै तऽ शक करऽ लगतै। नहि जेबै, कनि देर रुकै छियै। ए बौआ, ए रुक। कते कहै छ हौ? रुक के कहलियो तऽ कहला न रुकले हँ। कैला रुकिए हौ? हम जाइ छी अपन घरे। जइहे घरे, झोरा में कथी हो? आई हो कुछ है तैसे तोरा कोन मतलब है? पूछने है तभी से। चिन्है छी हमरा हम के छी? लोल जे ज्यादा फटर फटर केले न एके डंटा मारबू न मुँहे बंद हो जतौ। कथी झोरा में? तोरा केना देख दिया हौ? तोरा कहै छौ तऽ ना बात वही से। कथी झोरा में देखा ना, पुलिस छियै हम। कोई कते पुलिस है तऽ कानो रे हम पतिया जइबै। उड़ा दियो। पुलिस है तऽ। चिन्है छै कि ना हमरा तो? हाँ, चिन्ह लेली। अरे इतना जोर से- चुप चुप, बिल्कुल शांत रह, शांत रह। झोरा में कथी हो? झोरा में, झोरा में बोल ना जल्दी, कथी झोरा में? एही में बिदागरी के साड़ी है, बिदागरी के। निकाल कथी सब देखा। या निकाल लो अपने हाथ से सब। निकालऽ पड़तै? निकालै छी। जल्दी निकाल। नैनटा के छोरी बात में घुड़ी अबै छै हमरा। खोल खोल जल्दी। एमे कथी दवाई तवाई तऽ न होय को? नहीं, दवाई नहीं है क्या? खोल ना जल्दी, खोल ना जल्दी। हटावे ना सारी एमे से, हटा। इलेक्ट्रॉनिक सामान तोरा ना मालूम? इलेक्ट्रॉनिक सामान बैंड है हैं? हैं क्या भागे कनिया? कथी? कनिया ना देखै छी यहाँ चेक कर रहली तऽ सुरसुर सुरसुराले भगैत रहै छै हैं? कथी छोड़ाबे? ये तर तर तरकारी है। सर हम जाओ। आगे अभिये जेबे। ई सब इलेक्ट्रॉनिक सामान सब बैंड है कैले सरकार, तोरा सबके मालूम? व्यापारी करै छै, व्यापारी करै छै। नहीं सर, व्यापारी नहीं करै छियै, धोखा से चला ले तू ओहि तर में धोखा से। धोखा से चलो न तब 5000 रुपया फाइन, भाउचर कटवा तब जो। 5000 सर? 5000 के तऽ ई सामानो नहीं आ 5000 फाइन? सर एहि खिलौना के 5000? ई खिलौना है हैं? सर गे एनी ए, बैठ वहाँ बैठ, बैठ कहै छियौ। कथी तोरा झोरा में? कहली ने सर तरकारी है। तरकारी देखा। यौ अहाँके तरकारी है नहीं तऽ जाय देत। के जाय देतै? ए, रुक यहाँ। अपने तू केना जेबे से तो कोई ठिकाने ना, आ ऊ केना चल जती यहाँ से? पहले सामान देखा ना, कथी सब देखा, निकाल। भंटा। तरकारी हेबे सर, तरकारी है। भिंडी। ए, आइए एकरा झोरा में तरकारी है। उठ त से बात तू केना जान गेली के? एक दोसर के चिन्ही छ ना त? नहीं सर, ई क्या है? क्या नहीं गेल, हम नहीं चिन्है छियै। त केना जान गेली एकरा झोरा में तरकारी है? सर आज निकाल के देखल त देख लेने होते। हाँ सर, देख देख लिया। क्या हो तू, दीदी हो कि बहन? ए, हमर के होत? हमर क्यों नहीं है भाई? अच्छा रुक, तू जो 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 जो। ए, सर एकरो जाय दियो ना। एकरो चाय दिए? बैठ तू भैया ने आप झर धरा, झरा ला, झरा ला नहीं। सर सर एकरा तऽ जाय दै छलियै नहि जाय दियौ ने हम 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 ओतऽ ही बैठबै सर सर हम चुपचाप बैठ ना खल्ला उड़ा देबो अभी हम हे हमरा जाय देती चाहे नहीं जाय देती तू अपन सामान लऽ के तोरा जाय दे तो जो ना तू बेकार ले एकर पक्ष ल ले के एकर कहाँ के सर हमरा जाय दियो ना तोरा के कहलको हमरा तोरे मुंह लगावे के हैं पाँच कांधा गलती- कांधा के उठ बैठ कर कानू धके उठ बैठ जल्दी कर उठ बैठ कर ना चल जे हाँ चल जे हे चल जेती सर जल्दी ए कई बेजी पांच बेरी कर रे जल्दी हाँ हाँ दो खराब जल्दी कर चार पाँच आ सुन कथी कहै छियै आय के बाद बॉर्डर ओहि पार से सामान लेके अइले सबके पकड़ी में जेल में बंद कर दू सबके पकड़ के सर तक ए ए हे हे की बात फिल्म देखऽ गेल छलियै कैले जायब हम फिल्म देखै लए अहाँ के छियै हेलो ना बजै छियै अहाँ चिन्हू चाहे न चिन्हू हम अहाँके चिन्है छी हम सब बुझै छी कि अहाँ फिल्म देखे न व्यापारी छी अहाँ सामान लाबे गेल रहलियै कथी सब अबऽ झोरामे के कहलक हम व्यापारी छियै व्यापारी रहती ट्रक ट्रक माल लऽ जैतियै ने ए, बौआ, ए, के कहलक मम्मी अभी ए अहाँके बेटी हबै ई सब मम्मी हे कौआ सब अपना मतार के मम्मी कहैत होते चिड़िया सब गाछ वृक्ष। हमर बेटी को तू बहुत तेज बनी छै गे भुटिया ठर ठर आइ पकड़ायल छै तू ए, कथी हबै अहाँके झोरामे सर हे मम्मी पापा वाला गाना गबी है से गबी छलियै सब गाना याद तू अभी दुइये मिनट में सब गाना याद चलि तू तोरा सबके सर हम नहि गाना याद करबै हमरा जाय देना छी ने दू हमर सामान हम जाइ छी गे बौआ आ आब उ दोसर के चरैया है तू तू सब एके चट्टा बेटा छै बुझले तू छी बेटिए कराई हो तोहर मतारी अभी ना सब मिल ए, एगो बात सुन लो अहाँ के मालूम हब कि ना हब सरकार ही पूरा बॉर्डर सील करबैले अहाँ सब जे जाइ छियै बॉर्डर ओहि पार से जे जे मन होइए से से किन किन के ली अबै छियै अपना देश में किनबी तब ने अपन सरकार अगाड़ी जेतै है अहाँ पुलिस है कि पुलिस के धर छियै कथी हम लऽ के जाइ छियै जे हम की कहै- दिमाग हब कि ना हब हम ही पुलिस पुलिस के झड़ छियै हमी आ फेर कोई उल्टा हमर- रहै छी बजित कोई हमर बेटी तेटी नहीं उ सब बुझलियै कि नहीं बेटी तेटी ना हब अहाँ के बेटी नहीं हमर एक दिन के खेलावा थम ए, झूठ बजै छै पुलिस के आंख में झूल धूल झोंके के सजाए में अभी चार बरिस से कम के जेल करायब अहाँ के हम। पुलिस अहाँ कहिया बनलियै हमरा नहि ठाय हम नहि देखली कहियो आइ तक एना अहाँ कथी डीआईजी छी हमर डीआईजी छी आज अहाँ पूछब हमरा नेता छी कहि के अहाँके अभी पकड़ के जे बंद कर दे तो सब पता चल जायत के छी हम नहि सर ड्रेस उरेस नहि छल नहि तऽ ताहिसँ हमरा कन्फ्यूजन भऽ गेलै कनि। सब पुलिस ड्रेसे में न रहै छै कोई कोई घुमो सिविल में रहै छै घुमी अही सन सन ई चोरबा चोरनिया के काम के लगे हमरा सबके वर्दी छोड़ के सिविल में घूमे पड़ी तऽ सर आब बुझे गेलियै सब बुझ न गेली कते बा झोरा में सर कुछो नहि है देखियौ ने हम देखा दै छी देखब देखबै न तऽ देखू एहिमे मसाला सब है हाँ एहिमे बुझ गेली मसाला है हाँ। दोसर कथी आब इहोमे की कहै छै देखियौ चीनी है हम कहै छी चीनी अपना एने मिल मिलै छै कि नहि मिलै छै कथी आब कमे कमे लेलियै यऽ इहोमे मसाले है आ सर एहिमे तेल है ई सब धर सर तेल कैले राखि लेली दुइए किलो उठू लेने छी उठू तऽ उठू तऽ सर तेल दऽ दू ने तेल दुइए लीटर लेने छियै जे फाइन है बुझलियै सब मतारी बेटी सब अहाँ जे पुलिस वाला के आँखि में धूल धोथिन जे फाइन है से फाइन कटा लू ई सामान ले लू आ चलि जाओ मम्मी 5000 5000 पाँच 5000 गे माय गे जते को सम ए ई सब कथी है हैं? ई सब कथी है सर ई चार्जर ई है चार्जर सब है हाँ ई सब पूरे बैंड आइटम है अभी ये 5000 कहै छी जेलो ने पकड़ के कहिया के हम धऽ दी सर सर हे है 5000 रुपया बहुते भऽ गेल हेबो ने करै जोर में की कहै छै सब सामान कीन लेली 500 रुपया बाकी दै छै ए नौकर छी हम अहाँके कि भिखारी छी हम जे अहाँ से 500 रुपया लेब हैं जे कस्टम है से अहाँ तिरबै कि न तिरबै सर कस्टम उस्टम के कथी बात है अबे ना झोरा ओते जे बतियाइ छी हमरा से निकल यहाँ से। सर सामान सामान सब दऽ दू निकलबै कि नहि हमर हमर दाइ सब आयल छलै विदाई साड़ी देते हमर दाइ काकी मौसी जे कहै छी से बुझू बुझलियै सर हमर जे- तरकारी है ए, चुप ना गे चुपे कि नहि गे चुप सर हे अने सुन हम कथी कहै छै कनि मनि लऽ दऽ के आ की कहै छै सामान छोड़ि दियौ तऽ 5000 लाउ ने 5000 सर बहुते भऽ गेल ई बनारसी साड़ी सब जे किन किन के लायल छी ओन्नी से सर, बनारसी 20000 से कम के सामान होबा अहाँके 20000 से कम के सामान होबा जर्जटे के साड़ी है सर कोनो साड़ी रहो जे कस्टम हिया तिर के जाओ 5000 रुपया से कम न लागत सर हे हे सर 500 रुपया। अहाँके एक बेर कहै छी तऽ न बात बुझै छी अहाँ हैं बात बुझै छी कि नौकरी खायब अहाँ हमर हम अहाँ से घूस न लै छी सर। जे चार्ज है जे रसीद कटा के जाय पर जे भेट लगै छै से लै छी अहाँ से। तऽ सर ये 5000 बहुते भेलै। बोलू हम जाइ छी आ 500 अहाँ थाना में चलि आयब, ओते हम अहाँ जरे मौगी मेहर जरे बात न कर। जाओ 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 निकलू। 500 रुपया सर, 1000 रुपया बचि गेल। ई लो, गरीब आदमी छै सर, गोर लगै छै। देखै छी दू दूटा बेटिए है, कोइ नहि है घरमे, आ घरवला कतऽ है नहि है, दारू पियैत रहै। हम कहै छी जे सामान आने आ लाबे जाइ छी अहाँ ओहि पार से तऽ हमरा पहिले कला ने खबर करै छी अहाँ। सर सर आब जेबै ने तऽ हम अहाँके हँ, हमरा खबर करके जायब तऽ 2 रुपया कम लागत। आ चोरा के जे अयली आइ छोड़ि दै छी, दोसर दिन से सब सामान जब्त कऽ लेब हम। निकलू निकलू, सामान पकड़ू। ओ मुँहके चिन्ह गेली, आब हम अहाँके पूछि लेब। हमरा लग नाटक न करिए नाटक। चल निकल यहाँ से, निकलू जल्दी। हेतै सर, जाइ छी। निकलू ना। नमस्ते। सामान लाइत 20-20 हजार के आ संग में ढौआ 1000 से बेसी रहैया ना। हे बौआ, गाड़ी बंद कर। सुनाई ना दै छौ रे, सुनाई ना दै छौ, एक बेर कहै छियौ। चाबी तू के लगे चलो। हेलमेट कहाँ हो? हेलमेट कहाँ हो? चौरी में के हेलमेट खोजी है? चौरी में तू के छा? हम के चीज तोरा न बुझाइ छौ? अभिये तोरा बुझा जतौ सब चीज, बुझले? चाबी के लगे चलो। ई सब गाड़ी में रे, ई सब कथी चीज करेली रे गाड़ी में? स्टाइल मारने है गाड़ी। ई सब स्टाइल है। ई सब कथी हो? स्टाइल है। तोरा मालूम न मॉडिफाई नहीं एलौ? मालूम हो कि न मॉडिफाई नहीं एलौ? न हे अलाउ से बात छोड़ा ना, तू के छा? हमरा न चिन्ही छे रे, हैं न चिन्ही छे हमरा? अभिये खोपड़ी उड़ा देबो। उड़ाव न सर, उड़ाव उड़ाव, अहाँ रे। उड़ाबि सकै छी। तोरा डर न होइ छौ? डर? डर न होइ छौ? अहाँ से कैला हमरा? लाइसेंस हो? लाइसेंस हो? डर अथी केला, हरेक चीज है। देखू न बा, या भेल लाइसेंस। बोलो हाँ, ठीक बौआ है ठीक है ठीक। हेलमेट न हो न तके फाइन तीरा जो। चौरी में के हेलमेट खोजी है? जे चौरी रहो चाहे शहर, जे ट्रैफिक के नियम है जे गाड़ी सवारी करे के बेर में जरूरी है से चीज तू पहनबी कि ना पहनबी? ट्रैफिक आ तू रे कैला बेसी बहस करै छै, मारि देबू चमेटा नाचि के गिर जेबै सोच। आ उनटे चमेटा के वहां दिलियो ना त धान धान कथी की आउ से हरी बतिया छै। तू हम हरी बतिया छा? हरी बतिया छै हैं? पुलिस से तोरा डर होइ छै कि ना होइ छै? पुलिस अभी ये टकला बना के ना जेल सिस्टम में पुलिस छा त कथी तोरा प्रमाण देखाबा त? ए, तोरा सन सन टपोरी के हम प्रमाण देखाबे ला यहाँ खड़ा भेल छी रे। हां त तोरा सन सन पुलिस लागे हम हेलमेट पहिरे जाओ। हैं रे बेसी ताव में बात ना कर, त तो अभी धर देबू, कोई जमानतो में ना आतो। धरा त धरा ना, चल कोई आ चल एनिया। ए एनिया। कालर, ए कालर कनी हिसाब से हाथ हटा, हाथ हटा। सबसे पहले तू पुलिस साथ हमरा प्रमाण देखा। देखा बेचट, हाथ हटा, हाथ हटा, हाथ हटा। छी पढ़ल लिखल। मिरचाई 2 किलो, धनिया 3 किलो, ए, हल्दी 3 किलो। तू बुझी छी रे? हैं? पढ़ल छे, बेसी पढ़ल छे, बेसी पढ़ल छे रे। एमे धनिया मिरचाई लिखल है। कथी लिखल? कि लाइसेंस है हमारी। लाइसेंस हो तो? हाँ। लाइसेंस हो तो? ए, ताऊ। लाइसेंस हो तो? हाय? के का ठकी छ? के का ठकी छ? हाय? मारे चलो। चलो ना सा। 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 चलो ना। चलो ना। हाइन दियो। सा। के का ठकी छी? ए, पुलिस बनी छे। सा। चश्मा पहिर के हीरो बनी छे। हमरा त मुँहे कान से बुझाइ छे सार। तू बड़का लुटेर छे। सार चोर चढ़ा छे। केका ठकैलिए हमरा? तोरा सन सन आदमी के 10 गो हम सब दिना चलबी छी, सब दिना चरबी छी। आ तू अबै छ हमरा चरबा। चाबी घिचै के हिम्मत केना भेलो? चाबी ला, चाबी ला, हेलो चाबी ला, चाबी ला, चाबी ला, निकाल, निकाल चाबी ला। धनिया मिरचाई बुकनी के लिस्ट देखा के सार हमरा भागी छै कत सार आ ना सार नहीं तो नमहरी केने हवा तोरा सन सन के 10 गो के हम चरबी छै, तू अभी छै हमरा चरबा। सार अखुनते नहीं हम खून कर दिलू तब हमरा कुछो कहिए। सार हैंडलो लॉक कर देने हवा। हमरो देह में छल डर ढुक गया, कहूँ हम किसी साँचो के पुलिस नहीं है। सार तो फेंक निकल है। अच्छा हो एगो डंटो तो भ गेली ने। जाइ छियै। सार देखे में गुंडा लगी, कहूँ बेसी छड़ा के बोला के ले आयल तो जानो मारल जाए ता गाड़ियों छिना। बाबू सार बुधियार आदमी है, भेट गेल छल हमरा तो सार उल्टे हमरे तोड़ि देलक बनिया जी का। ना ना कोनो छौड़ा तौड़ा के न रोकबी के बाद हम सार कोनो सामानो केतनो लेके जाते तैयो ना। मौगिया सब ठीक है, जकरा से ठीक ठीक के हम काम चला लै छी।